महोत्तरीक बलुआ नगरपालिका वार्ड 11 में रहल धार्मिक स्थल रौजा मजार के प्रदेश 2 सरकार सौंदर्यीकरण करऽ जा रहल अछि। एहि स्थान के धार्मिक पर्यटकीय क्षेत्र बनेबाक प्रदेश सरकार के लक्ष्य अछि। मुस्लिम आ हिंदू दुनू धर्मावलंबी के आस्था के केंद्र रहल रौजा मजार के दर्शन केला पर मनोकांक्षा पूरा हेबाक आ मानसिक तथा शारीरिक कष्ट दूर हेबाक विश्वास अछि। राजेश झाक स्थलगत रिपोर्ट। नमस्कार, हम राजेश झा छी। आदरणीय दर्शकवृंद, अखन हमसब महोत्तरी जिला बलबा नगरपालिका वार्ड 11 में रहल रोजा मजार शरीफ में चलि आयल छी। एगो एहन धार्मिक स्थल जतऽ मुस्लिम सेहो अपन मनोकामना लऽ कऽ अबैत अछि, जतऽ हिन्दू सेहो अपन मनोकामना लऽ कऽ अबैत अछि। प्रत्येक धर्मके श्रद्धालु सब एतऽ अपन मनोकामना पूरा भेलाके बादमे अपन चढ़ौना सेहो चढ़ाबऽ अबै छथि। ई विशिष्ट जगहके इतिहास 500 वर्षसँ पुरान रहल अछि। एखन जे दृश्य अपने सब देख रहल छी से रोजा मजारमे अपन मन्नत पूरा भेलापर वा अपन मन्नत लऽ कऽ जे अबै छथिन श्रद्धालु सब, ओ सब एहि तर एहि धर्मशाला सबमे अगर हुनका सबके रहऽ लए कहल जाइ छै तऽ एहि साइड सबमे जे घर सब अपने सब देख रहल छी से धर्मशाला अछि। एहिमे अपनेके ओ सब रहै छथिन। दुनिया भरिमे हिन्दू मुस्लिमके अनेक झगड़ा सुनऽमे अबै छै, लेकिन अपन देश आ अपन महोत्तरी जिलामे एहि रोजा मजारपर एगो एहन जगह अछि जतऽ हिन्दू सेहो अबै छै, मुस्लिम सेहो अबै छै। पटना तकके आदमी अबै छै, दरभंगा तकके आदमी अबै छै, यानी कहाँ कहाँके हम कतेकके नाम लू। आ ये सब तर जकरा जे ये रहल, कोइ महीना दिन रहि गेल, कोइ 40 दिन रहि गेल, जकरा भलाई होल 1.5 महीना एगो गेल तऽ 2 अयबे कयल। आ एक भीड़ भाड़ कहियो कम होबे न करै छै। सबसे ज्यादा भीड़ होइए जुमरातके, मने बुधके आ बिफेके। एखन जे दृश्य अपने सब देख रहल छी से अपन मन्नत लऽ कऽ जे दूर दूरसँ श्रद्धालु सब एहिठमन आयल छथिन, हुनका सबके जे रुकऽ लए कहल जाइ छै तऽ एहिठमन अपनेके कोन तरहे रहि रहल छथिन। हम डठोरासँ आयल छी। ए कए दिन एला भऽ गेलै मतलब एहिठमन? हमरा तऽ भऽ गेलै 2 महीनासँ ऊपरे भऽ गेल। 2 महीनासँ ऊपर एहिठमन रहि रहल छी ने? हँ। आ एतऽ जे मन्नत जे छलियै से मन्नतवला एतऽ मन्नत राखि देने छियै? हँ, मन्नत राखि देने छियै। खस्सी चढ़ा देलियै या मतलब दऽ देलियै, अथियो दऽ देलियै। अथी खस्सी चढ़ाबे आयल छलियै? हाँ, उसी को मतलब दरबार में समूचा खस्सी एगो दिया है, उसी को खड़े दिया है आ इसी को मतलब दरबार में मतलब एक दिन फतिहा नियाज करा दीजिए बाबा सरकार को नाम से। दर्शक मित्र, एतऽ अपनेके पुस्ता वाइज जेनरेशन वाइज अपनेके बाबा गदाली शाह, बाबा बहार अली शाह, ताहिके बादमे बाबा रहम अली शाह एतऽ जेनरेशन वाइज अपनेके एहिठमन सेवा दैत एलखिन, एतऽ साधना करैत एलखिन आ सबके कल्याण सेहो होइत गेलै। अखन जे छै से एकरे विस्तार आ विकास के सेहो काम सब अपनेके चारू दिससँ चलि रहल छै। आब हमसब भीतर जाकऽ दर्शन करऽ जा रहल छी, भीतरके केहन छै से देखऽ जा रहल छी। अखन हमसब भीतरमे चलि आयल छी। खास कऽ कऽ भीतरमे जे समाधि राखल गेल छै बाबा गदाली शाह, तहिना तीनू बाबाके जेनरेशन वाइज जे एतऽ समाधि राखल गेल छै ओहिमे अखन हमसब बाबा गदाली शाहके अपनेके भीतर जे छै समाधि कबर ओहिके देखऽ जा रहल छी, दर्शन करऽ जा रहल छी, प्रणाम करऽ जा रहल छी। बाबा गदाली शाहके जे कबर छै, जे समाधि छै, ताहिके अखन अपने सब देख सकै छी। अखनो कते अपनेके श्रद्धालु सब आबिकऽ दुआ कऽ रहल छथिन से दृश्य अपने सब भीतरके दृश्य देखऽ सकि रहल छी। एहि क्रममे अपनेके क्रमबद्ध रूपसँ अखन हमसब रहम अली शाह बाबा जे एतऽ तपस्या अपन साधना कऽ कऽ सबके कल्याण करै छलखिन, हुनकर कबर हुनकर समाधिवला रूममे अखन हमसब प्रवेश कऽ रहल छी, देखऽ जा रहल छी। एतऽ अखन देख सकै छी बाबा रहम अली शाह जे छलखिन हुनकर कबर आ हुनकर समाधिके प्रत्येक आदमी प्रणाम करऽ लए जे दुनिया भरिसँ अबै छथिन। खास कऽ कऽ अपनेके बुध आ बृहस्पतिके साँझमे तऽ एतऽ बहुत विशिष्ट अपनेके भीड़ रहै छै। एहि क्रममे हमसब आब तेसर समाधिके दर्शन करऽ जा रहल छी जे अपनेके एहिठमन रहल अछि। खास कऽ कऽ तेसर समाधि बाबा बहार अली शाहके ई देख सकै छी। बहार अली शाह एहि लए नाम राखल छै जे हिनकर अपनेके समाधि सेहो अपनेके खुला जगहमे छै, ताहि लऽ कऽ अपनेके बाबा बहार अली शाहके समाधि बाहरमे राखल गेल छै। चूमै छथिन, दर्शन करै छथिन, प्रणाम करै छथिन, अपन मनोकामना रखै छथिन आ मनोकामना पूरा भेलाके बादमे अपन मन्नत सेहो एतऽ जे मन्नत अनुसारके चढ़ौना सेहो अपनेके चढ़बऽ अबै छथिन। रौज़ा मज़ार शरीफ है। जहाँ बाबा गदाली शाह, रहम अली शाह, बहार अली शाह का मज़ार मुक़द्दस है और पूरे नेपाल में ये और इंडिया में मज़ार मशहूर है। बहुत सारे ज़ायरीन आते हैं, अपनी मुरादें मांगते हैं, मुरादें पूरा होती है और फिर यहाँ से जाते हैं। बहुत सारे यहाँ लोग देखे, हज़ारों के तादाद में लोग, बीमारी लोग आते हैं जो दुनिया में कहीं शफा नहीं मिलती है, तो यहाँ आते हैं, बाबा के दरबार से राख उठा के मलते हैं, दुआएं करते हैं रात दिन और दुआ मांगते हैं और उस दुआ से बाबा के नज़र करम होता है और उसके नज़र करम की बुनियाद पर उन्हें शफा होती है। लोग अच्छे होकर तंदुरुस्त होकर यहाँ से जाते हैं। ये वो दरबार है जो पूरे हिंदो नेपाल में मशहूर दरबार है बाबा गदाली शाह रहमतुल्लाह अलैह का। ये एक आस्था है कि यहाँ सारे धर्म के लोग आते हैं, अपना माथा टेकते हैं, बाबा की दरबार में आते हैं और बाबा से नज़र न्याज मांगते हैं और बाबा हर धर्म के लोगों को यहाँ से दामन भर करके भेजते हैं। यहाँ कोई बाउंड्री नहीं है। बहुत ऐसा परेशानी चली है ताहि कारण मतलब बदन में ऐसा बहुत तकलीफ चली, जैसे दवा दारू से ठीक नहीं हो चली। अब भैया 2-2.5 महीना रही है, अब एकदम फिट भ गेल छी। एखन जे दृश्य अपने सब देख रहल छी से रोजा मजार शरीफ के प्रांगण में देख सकै छी कोन तरह अपने के श्रद्धालु भक्तजन सब आबि जाइ छथिन। खास कऽ कऽ अपने के बुध आ बृहस्पति के अपने के विशेष अपने के भीड़ रहै छै। एहिठाम साँझ के टाइम में और ज्यादा भीड़ भऽ जाइ छै। हम सब जे है ने एना एना छी, फकीर फुकराना छी, तो वही में उ लिख देले रही रौजा मौजे ठाठर 52 बीघा फकीर फुकराना लाई खुआउने इसको कर माफ करिए को से कह के, तो उ तो जीवित रहे तो या मरे के बाद समाधि होइ छै ने। तो 1875 बैसाख 5 गते के भीम सिंह थापा प्रधानमंत्री आ 3 सरकार के सही कैल। जे महोत्तरी में अपने के जे मजार अछि रोजा, खास कऽ कऽ जे जगह रोजा रोजा कहि रहल छै प्रत्येक आदमी जे रोजा मजार कतऽ छै, रोजा मजार शरीफ कतऽ छै, तऽ ई देखलियै अद्भुत दर्शन अपने सब रोजा मजार शरीफके करऽ सकलियै। एतऽके महत्व जे वर्षोसँ रहल छै, जकर इतिहास 500 वर्षसँ पुरान रहल अछि, ओहि जगहपर अपन मन्नत अपन दुआ लऽ कऽ अबै छथिन आ एतऽ दुआ पूरा होइ छै, अपन दुख दर्द पूरा होइ छै। ओहि लए उहे एतऽके मुख्य आकर्षण छै। एतऽ किछु समयो लागि जाइ छै, ककरो 1 महीना 2 महीना रहऽ पड़ै छै, तऽ एतऽ रहऽके सेहो व्यवस्था छै। एहन जगहपर दूर दूरसँ श्रद्धालु विश्व भरिसँ अपनेके आबि रहल छथिन। कैमरा पर्सन आकाश झा के संग राजेश झा राज, महोत्तरी, रोजा।